बसलौं अहाँ धड़कन में बसा लिया। अहाँ राजा छी हमार रानी बना लिया, दिल में बसलौं अहाँ धड़कन में बसा लिया। जल्दी लिए छै खाना बना लेबै आ तकर बाद जे, लेकिन खाना तऽ बनेबै हम सब दिन अथी करै छियै, भात तऽ बना लेलियै आ तरकारी कथी करियै से नहि जानि। लेकिन एखन देखियौ गेलियै रहै बगल वाली आङ्गनमे तऽ ओतऽ देखलियै रहै साग बनबै, लेकिन हमरा तऽ जीसँ पानि गिरैए, लेकिन अकेले कतऽ जायब से नहि जायब। युग जमाना ठीक नहि छै। हमर घरवला कहलकै ये ललियै कतौ नहि जा। भौजी हाँ ये बाप रे बड़ी सुन्दर से तैयार आर भेल छी। हाँ कहिया एलियै ये दाइ? हमरा अयला 2 दिन भऽ गेलै। गे माय जा, अहाँके दुल्हा छोड़ै नहि यऽ की ये? नहि नहि, ओ तऽ हमेशा छोड़ने रहै हमरा। कहलहुँ की की आइ बड खुशी लागै छै। साग तोड़ै लए चलू ना। साग तोड़ै लए? गे माय गे माय, आइये दाइ हमर मन के बात अहाँ छीन लेलहुँ। ये देखै छियै भात कैलियै हन, आइये देखियौ मार, देखियौ मार पसैलियै हन। आ अखनो हमरा कहलियै कि कथी तरकारी बनेबै कथी बनेबै, तऽ हमरो साग खायके बड्ड मोन होइए। लेकिन चलू ना दुनू गोटा साग तोड़ब। चलू हे हे भौजी अपने जल्दी जल्दी बाहर लिअ ना, छोड़ दियौ ना। चलू ये बाप रे बाप, ये की कहूँ दाइ, ये भौजी अहाँ एक्सप्रेस गाड़ी छै ये my गे। ये चलू घर के सकाले गेलियै, चलू जाइए। बाप रे साग खाय लए एखन लोकके साग भात लोक एतेक नीकसँ। हाँ बड़ नीक लगै छै। अहाँ ओढ़ने छी तऽ हमहूँ लऽ लै छी चादर की। हाँ लऽ लिअ ना। चलू दाइ कहलहुँ की से बकरी लए दूगो जाइ छियै, नहि हेतै ने तऽ घासो लऽ लेबै। चलू ने लऽ लेब। हमर अथी छै कोने तऽ इहाँ बाटे चलू ने। कतऽ चलबै? नहीं मालूम अहाँके? हमे की जान गेलियै ये, हम नहि जाइ छी। चल छी ने एगो खेत है ओहिठाम बहुते बथुआ के साग फड़ल छै। सही है। चलू ये दाइ चलू दाइ। ये हां ये जे माय गे माय, ये ई तऽ पीरा सरसों के साग छै। ये एकर जे जड़ सुदे कैला उखाड़ै छै भौजी, बाजतै देखतै तऽ धौर देखतै कोइ तब तऽ। चलू एनाही हम नैहरा में जतऽ जइयै ततऽ हरियर के साग तोड़ि लियै। ताहि दुआरे एकदम तेजी तेजी में उखाड़ै छी। हमरा साग में जे छै से के जीतै ये? भौजी ये रुकू ने, की बोलू एक छिटो भरि के इहाँ मे रखू। हमरा जानै छियै के नहि जानै छै जे ललमुनिया साग तोड़नी से के हाथ मिलाबै छै। केहन केहन के खेत के तऽ जे छै ओकर बा बैठल रहै छलै, खेत मालिक बैठल रहै छलै आ हम तोड़ि कऽ चिक्का पार भऽ जाइए। आइ तक केकरो हाथ लगा देलियै एतबे नहि। की कहूँ दाइ, हटिया पेठिया जतऽ हम जाइए कतेक जे छै से हम चोरा कऽ साग सब्जी लऽ कऽ चलि आबै छलियै। कोनो भतीजबाके पोता सब नहि देखै आ केकरो हम कोनो हाथ लागऽ भौजी हे चुपचाप चलू, डर लागे हमरा केओ सुनि जायत। कहलहुँ की जे आब कतऽ चलबै? ओ जे देखै छै गहूँम के खेती, ओहिमे बथुआ बड है। गे दाइ गे दाइ, क्या कर छी ये? ओ हरचोरना नहीं है? अच्छा तकरे है, तकरे हरचोरने के छियै। आ ये देखबो कर देतियै दाइ। ए के देखते अभी के एते अहाँके पता है एते भोरे भोरे के एतै। गे माय गे माय, ये दाइ अहाँ कतऽ कहलियै जे बहुते बथुआ छै? गोट के साग एते भइए गेलै आ बथुआ हेतै जे मिला कऽ। ओ जे खेत देखै छै दूगो खेत के बाद ये ने ये? हाँ हाँ उहे खेत में कहै छै अहाँके। गे माय गे चलू ने जल्दी ये। आ कहलहुँ की जे एहन झाँप तोप कयने छै, एहन शीतलहरी के महीना छै, एहिमे थोड़े कोनो जे छै से खेत वाला अयतै ये दाइ। हाँ एहिमे केओ नहि आबै वाला है, बुझलियै कि नहि? दाइ गे दाइ ये देखियौ ने साग ये कते बथुआ छै ये। बैसू ने एते पर, कतऽ जेबै आप? एते बैसू ने भौजी। की ये गहूँम में नहि ने घुसी दाइ ये। चल गेलै तोर बाप रे, की करबै? थोड़े तऽ सुखलका साग रहतै आ थोड़े मार में दऽ कऽ आ तऽ जल देखियौ। आँय भौजी ओरिया के साग सबके रखब, ओकरा फेटब नहि तोरी वाला में। गे माय ये रखू ये दाइ ये दाइ ये केहन साग छै ये? यहाँ कतऽ चलि गेलै? तोर तऽ ओते दूर चलि गेलै, हम एते बैसल छी। हम सब बैठ कऽ थोड़े तोड़ै छै। जाब जा कहै छै जेनाकि खरगोश वाला नहि होइ छै, कहै छै अगिला टांग जेना छै तेना पछिला टांग रहतै रहए तऽ हम की सकै करतै। रुकू रुकू आब देखियौ, आब देखियौ हमर तोड़ने फाड़ा भिड़लो। हाँ रुकू आब देखियौ कि माय ये दाइ ये दाइ ये केहन साग। भौजी हाय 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 हाय, यहाँ सब की करै बच्चा छै तू सब? हाय केहन सब छै? हे कहाँ के घर घर बेला अहाँ सबके? हमर केना साग तोड़ै छियै? बाप रे भाई, हमर पूरा सरसों उखाड़ लेलक। केहन अहाँ छी? अहाँके घर ई अहाँके है जे बजै छियै खेती? सरसों सब देखियौ पूरा खा के पूरा। हे लग हे कथी, हे कथी करै छी दाइ? केना करे भौजी कनिको लाज नहि भेल कि केकरो केकर धिया पुता छी अहाँ सब गे माय गे है हम सब धिया पुता नहीं छियै ठीक ना ई अपने गांव के मर्दाबा सब छियै हां अकरे है खेत नहीं गे माय गे ये तो आइए ओ भैया हां ई त पूरा नुकसान करवा देलको माई देखते त कहते दुन्नू बेटा के ओकर बाही करेला भेजै छी की आई की कर देलकै माई त छोड़तो नहीं दुन्नू भाई के आई सही कहला ई दुन्नू छोरा न एकरा दुन्नू के कुछ करे बुझत पड़तै नहीं बुझलियै हां सुन लगा दुन्नू के बढ़िया बढ़िया बात है पटाबै छै जल्दी जल्दी तोड़ के भाग हे जा हे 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 तू सब साग ला हमर ला साग ला ए अहाँ सब के छै केहन नीक लगै छियै ने देखियौ न भौजी आ इएह साग ला सच्चे में नीक लागै छियै हम। हम सब नीक लागै छियै त नीक लागै नै छियै कोई आइ तक कोई छोड़ी नहीं हमरा सबसे देखियौ पटले त ई केस केहन छै गे माय में दूगो रिबन लऽ के जे घुरि जेतै बढ़िया लागै छै अपना दुनू भी लेकिन अपना दुनू बढ़िया लागै और छै कनी कहियो ना और कथी कहू कते चिकन त लगै छी अहाँ सब लेकिन अहाँ सब के एके गो चाल नहीं नीक ये कथी कथी साग तोड़लहुँ त एते अहाँ सब बजलहुँ सएह हमरा यौ, सब पर, आ बाप। हे हम कहलियै दोसरा कोई सब है तोड़ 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 लू तोड़ लू हम तब पे बैठे छी की हाँ, हाँ, हे सुनू मगर हाँ की एगो चुम्मा दे पड़त मगर। एकदम की जरूर देबै देब ना? हाँ जरूर जरूर हाँ तोड़ तोड़ गे दाइ यौ एगो चुम्मा की ओकरा दिए हम ओकरा लेबो ठीक ठीक यौ एगो चुम्मा की जागो चुम्मा मांगबै तागो चुम्मा भऽ जायत हाँ कनी हम तोड़ दू की नहीं अहाँ सब बैसू अहाँ यौ बौआ यौ अहाँके कथी नाम छियौ हमर नाम हाँ प्यारा प्यारा यौ जेहने अहाँ प्यारा छै यारा छियै तेहने अहाँके जे छै से देखियौ स्वभावो कते नीक यऽ I love you too too अरे बाप रे भौजी सेम टू you साग एगो चुम्मा दिया देखा रुकू ना, घर पर आइ छी से। बार साजन के आंखों में प्यार देखियौ ये। कते कनी ओते साग तोड़ लेलियै एगो दे ना दू बौआ चार गो बाद में ले लेब गे दाइ गे दाइ भौजी भौजी बुढ़वा सब आवे है बुढ़वा सब ओने घुम जाओ ओने घुम जाओ बुढ़वा सब आवे बुढ़वा हां कोन कोन बुढ़वा आ जाय दियो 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 ये बाप रे ये डरा रहल छी अहाँ सब है रुकू हे हमर खेत है छोड़ू ना आराम से जब हम छैबे छी त नहीं हमरा लगले कहिया के बाबू आवे छै हाँ ताहि दुआरे कोनो बात नहि हमर बाबू गेल है दिल्ली ओहो कहलहुँ की दाइये साल तऽ भऽ गेलै आब बहुते लेकिन केनाहुको भागैके एतऽसँ कोशिश करू नहि तऽ ई जे छै से भतीजवा सब पहिले जे छै से सब चुम्मा मांगत केनाहुको भागू ने कथी एना बतिया करै है छै ओही ना दुनू जे खुसुर अखन ना खुसुर काल्हि के नाम कहि दै छै जे एगो दिया ना चुम्मा पहले ये हां रुकू ना रुकू ना रुकू ना रुकू ना आ, रुकू ने कहलहुँ की कहलहुँ की अहाँ सब चुम्मा लेबै ने अहाँ सब एतऽ बैसू आ हम सब साग धऽ कऽ आबै छी 5 हाँ मिनट आ एगो चुम्मा की जाए चारि चारि गो चुम्मा दे नहीं हमरा अबिये दू चुम्मा हम धोखा बस बस एतेक अहाँ ए, सुनू ने अहाँ आरके एते बात मानलहुँ तऽ केनी हमर बात मानि लिअ ने हां तऽ बस तुरंत आबै 2 छी मिनट में आबि जेबै हम सब 2 मिनट में चलू भौजी भाग देने जेबे कि नहि, कि नहि। नहि आ भागबै सुनू ने नहि ये। रोज अहीँके खेतमे आम हमसब त रोज साग देबे ना चुम्मा हाँ हाँ ए रोज देब कि चलू भौजी चलू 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 धोखा नहीं देब नहीं नहीं भतीजा चुम्मा मिलते आज तक चुम्मा मिलतो भैया ठंडा में माई के ठंडा में मालूमो गरमा नहीं चलते माई सब साग बेच देबे रोज इनते चुम्मा में रोज चुम्मा लेबे दूगो का आ रोज साग तोड़े देबे सबके माई के नहीं कहिया माई के नहीं कहिया करै छी रे रे छाड़ा सब तो सब कथी करै छी माई छाग के देखभाल करै छलियै कैला आया तो हम तऽ सब खेला देखलियो तोरा सबके दूगो छौरी जरे जे साग तो कैला देलियै ते सरिसो तोड़ तोड़ के तो सब झूठे इएह कहै आबै छी। छी तो सब इएह आबै छी तो सब झूठे बादमे कहै छी, करैला नहीं करे छलियै कथी कैलही कथी देलियै तो उखाड़ि उखाड़ि के जे सबटा घास के सरिसो जे सब उखाड़ि के जे बाँटि देलियै दुनू छौरी के तो तोरा सबके की करियौ आँय गे माई के एगो बात कहियो नहीं मारबी ना मारबौ नहि तऽ की करबौ गे उ कहलकै कि हम अहाँके दूगो चुम्मा देब हमरा साग तोड़े दियै ताहि दुआरे तोड़े देलियै हमरा नहीं देलक बाप रे हमरा बाप रे रैया इएह सब तो सब कैले भैया तो सब इएह सब कैले है आँय? तोरा कहै छलियो एना नहीं कर अब नहीं अब नहीं अब नहीं करबो अब नहीं करबो चल चल सबटा जे सरिसो तो सब खरबा देलियै तो सब चल आइ।